या या सारे संतान जते छै सब या सब पितासनी या पेट भर के भोजन देबो। यौ यौ, बढ़िया मौका छै, बढ़िया मौका छै। देखियौ, डनिया ओनी भगले नहि छै तऽ ओनी वहाँ भगले। एम्हर आउ। अरे, तऽ अपना सब की करबै? अपना सब की करबै? अरे, बच्चा के उठा के लऽ के जेबै। एक काम करू, उठाओ उठाओ उठाओ, भागो भागो न, चलो। आय के दिया बुतैले घुर नहीं दहा घुर के ताक। देखियौ। जय माता दी। डनिया हल्ला जय करैया। माता दी। जे दिन के हम वर्षों से इंतजार करे छलो से आइ हमरा विफल भ गेल। जय हो दुर्गा मैया, जय हो, जय हो माता जगत जननी, जय हो। कतेक नीक लागै छै ने पूजा कराबै छै तऽ माता रानी के मंदिर में। ई नवरात्रि के समय ही कुछ और रहै छै। भरि नवरात्रि सुबह के पूजा करैया, साँझ के आरती देखबैया, बड़ा नीक लगैत रहै छै। मन तऽ करे कि अहिना सब दिन पंडाल लागल रहै और अहिना माता रानी के रोज सुबह शाम पूजा आरती करऽ आबैत रहू, लेकिन 9-10 दिन में खत्म भऽ जाइ छै। हाँ, बाप रे, अखन तऽ दुकानो सुकान जेना नहि लागल छै। दोकान सुकान लागल तऽ कुछ कुछ खरीदतो हम। हाँ, हमारे के कचरी के दुकान कते नीक लगते, गरम गरम कचरी लगे छना रहल छै। हाँ, और पूरा मेला जब लगते तो और बड़ा ही सुंदर लगते। तब तो और लटगेना के सामान सब लेबे। हाँ, रंग बिरंग के चीज सब लेबे, किया कि मेला ठेला में लोग की आवे छै खाई पी ला कुछ कुछ सामान लेला। माय के कचरी बड़ी छनाइ छै चाची? नहीं बनले हन, बनि रहल छै। आ, चाची, कते टाइम लगतै? तुरंते भऽ जेतै। आ, कोई बात नहीं, हम तऽ रुकै छी। कथी सब यऽ? कचरी बड़ी झिल्ली सब। फोफी नहीं यऽ? कहाँ फोफी है? ओ गे माय के, पहले गरम गरम जल्दी से निकालू ना। है, हमरा 10-10 रुपया के दऽ देब के। अरे, ई झिल्ली है, गरम नहीं है? झिल्ली है, गरम छै। अरे वाह! अरे, ई सौसे सौसे पापड़ पापड़ बेचै छियै नै? बुझियौ, एहिमे फोफी तल के नुका के रखने छियै यार। फोफी के भला फोफी नहीं देबै? आँय, हमरो नाम फोफी छै। कहली चाची, जल्दी हमरा 20 रुपया के दऽ दिअ, किया अगर देर लगतै ना तऽ हमरा घर पे माय खुशियतै। हाँ, ताहि दुआरे हमरा ई गरम गरम छाली हन से दऽ दिअ ने जल्दी 20 रुपया के, केला कि गरम छै अभी ना। गरम गरम निकालियो, पन्नी में देबै। आ हा हा हा, कते नीक खुशबू छै। 20 रुपया के दऽ दियौ ने सब कुछ मिला कऽ। हाँ, सब कुछ मिला कऽ दऽ देबै, लेकिन बेसी गरम वाला चीज देबै। पैसा कहाँ गेलै, कहाँ गेलै? हैया, लिअ चाची, पैसा काटि लिअ। खुदरा दिअ। खुदरा दिअ? अहाँके पास खुदरा नहीं है? गे माय गे, हम बुझ सामान तऽ लऽ लेलियै आ हमरा पास 100 रुपया छै। चाची कहै छै कि खुले नहि छै। अब हम खुला कहाँ से आना जाइए? हमरा पास तऽ छैहे नहि। मेला की करू हम? वाला झूला झूले बोल जेबो तोरा मेला देख। चाची, कहलहुँ जे 20 रुपया के दियौ तऽ कनि कचरी बड़ी सब ल जेबो तोरा मेला देखै ले, ल जेबो तोरा मेला देखै ले। मन तऽ करे है कि एकरा से खुला करवा लू पैसा। हाँ। लेकिन केना करबाओ? लिअ। चिन्हबो पहचानबो नहीं करे छियै। भऽ गेलै ने? गरम छै ने ये? आ हा हा हा, गरम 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 गरम। जान गरम। पहचान मेहमान के न बनाबे जाओ। वाह, बहुत मस्त बात है। चाची, अगर खुला या तो दियो, अगर नहीं है तो रख लियो सामान। हमरा पास तो खुला नहीं छै। वाह, मजा छै एकदम। गे माय, गे माय, हम तो 20 रुपया के सामान लेने छलिए, हमरा पास पैसे नहीं खुला छै। अगर पैसा नहीं देबै तो मुरही कचरी वाली हमरा से लऽ लेथिन ई झिल्ली, मुरही कचरी, बड़ी सब। की करू? केकरा कहिए कि खुला पैसा दै ले? कहलहुँ हम चाची, आलू चॉप, आलू चॉप छानू ये। बहुत नीक है अहाँके, टेस्टी एकदम कचरी बड़ी सब। गे दाई जी, देखो में तो सही में बड़ा नीक लगे, एकर खुशबू बड़ा सुंदर लगे। यही छोड़ी के की भऽ गेलै जे 9 घंटा से घूर फिर कर छै, लेत नहीं है सामान ये? अब बात एहन छै कि हम सामान लेने छियै, लेकिन हमरा पास पैसा खुला नहीं छै। तें दुआरे तऽ खार भेल छै। चाची के पास पैसा खुल्ला नहि छै। आ की कहलियै? चाची के पास पैसा खुल्ला नहि छै आ हमरा पास नमरी छै। ताहि मुँह में कथी या लड्डू या कहने होइया ई बात। मुँह बाप रे बाप, देखो ने कात में ठाढ़ छै। जान पहचान हम तोर मेहमान मतलब किया बनाबे जाओ। ठीक छै चाची, अगर नहीं छै खुला पैसा तो की करिए? क्या गो रुपया चाहिए अहाँ के? इनका क्या गो देखिए? 20 गो। 20 गो तो कहू ने 20 गो रुपया रे, मेला में 10-20 रुपया के पूछे छै। लियो हाँ, लियो लियो अहाँ के नाम पर में लियो। और कोनो बात? नहीं, thank you. हैं? Thank you, पैसा लौटा देब हम, दोबारा मिलब त। केकरा गारि देलिए? माय के कि बाप के? बुझहक हम केकरो गैर नहीं देलियन। ई thank you. कथी कहलिए? Thank you मतलब धन्यवाद। ओ धन्यवाद। धन्यवाद। तेना कहियो ना हम कहले गारि हाँ, दऽ रहल दोबारा छी। जे मेला में मिलब ना, अखन से लगा तो 9 दिन 10 दिन मेला रहता है, तो अहाँ के 20 रुपया लौटा देब। सुनला हमर बात? लियो बड़ी खाओ। नाम ले लिए। अरे हमरा देर भरल छै, हम चलै छियै। सुनू ने ये की बात? साँझ देला के ले लियन? सहेली सब नहीं आयल? अरे साँझ देला नहीं एलियै, पूजा करे आयल छलियै। साँझ देला तऽ साँझ में एबै। ओ साँझ बत्ती देला साँझ। सुनू ने, गोलगप्पा खा लिअ ने। हमरा नहीं खाएके, हम खा लेबै साँझ में, अहाँ खा लिअ। कोई केकरो ने पूछे छै आइ काल्हि के जमाना में, शुक्र करू जे हम पुछलहुँ हन। हे भगवान। हौ दऽ दऽ गोलगप्पा दऽ तऽ। अरे नहीं खाएके, नहीं खाएके। खा लिअ ने, हे हे हे। 20 रुपया देलो तो पीछे पड़ल हन, पता नहीं और देते तो कते पीछे खा पड़ते। लिअ ने। नाम की भेल? किया कहूँ? नाम कहियो नाम। अरे किया आखिर नाम कहो, फिर कुछ देर के बाद अहाँ गांव के नाम पूछब, फिर घर तक पहुंच जाब। ना बाबा ना, हाँ ऐसे अजनबी के कैसे अरे नाम कथी कहियो? ला अहाँ घबरा रहल छी? अहाँ के पाइ नहि दिअ पड़त। दियौ ने, दियौ ने, यौ गोलगप्पा दियौ ने। पाइ के बात की छै, हमरा पास पैसा नहीं छै, से बस तो ई छै कि खुला नहीं छै। ओ हाँ। कोनो बात नहि, खुला भऽ जेतै। देखियौ एहन मौका बेर बेर नहि अबै छै। गाँव में पहिला बेर मेला छै, दुर्गा पूजा के मेला साल में एक बेर लगै छै। तऽ शहरी बाबू, शहर में अहाँ रहै छी तऽ अहाँ तऽ देखू। आ गाँव में आबि कऽ भेंट भेलहुँ हन तऽ कम से कम तऽ इहो तऽ फायदा उठायल जाय। खाउ लिअ खाउ। केहन छै? आह, वैसे तऽ बेसीतर लड़कियां पसंद करै छै पानीपुरी, अहाँ लड़का छी, पता नहीं केहन लागत। ठीक केहन छै छै? बहुत बढ़िया। बोली कहलहुँ घर में के के या? घर में मम्मी पापा। नहीं नहीं, खाओ आबा खाओ। खा अहाँ लिअ। नीक लगलै? अहाँ सब तऽ बर्गर पिज्जा खाय वाला, ई सब कहाँ से नीक लागल ना? सब दिन शहर में रहलहुँ, चाइनीज खाना बड़ खेलहुँ। अच्छा। लेकिन गाँव के जे छै चीज के बात अलगे छै। एक एतऽ की कहै छै लोक सब, गुपचुप की? गुपचुप पानीपुरी। हाँ पानीपुरी, लेकिन बहुत टेस्टी एकदम छै, बहुत बढ़िया। और खेबै? आँय देख लिअ, पुराए लिअ जे छै से। चलू खाओ, खा लिअ, खाओ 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 ने, खाओ ने कोनो चीज। अच्छा एलियै हन कथी टेम्पू से कि पैदल जेबै? हम पैदल एलियै हन। कहलहुँ तऽ अहाँ चलि सकै छी, हमर गाड़ी तैयार छै। भऽ सके तऽ बस एते मेहरबानी कऽ के हिनकर पैसा दऽ दियौ और हम चलै छी। पैसा दऽ देलियै। कहलियै हमरो पाइ छलै अहाँके ने। हम लौटा देब। कहलहुँ हमहूँ जाइ छी उम्हरे तऽ गाड़ी से छोड़ि दैतहुँ, आउ ने। अरे ना ना, हम चलि जेबै, हम चलि जेबै पा पैदल। ए सुनू ने यै। हाँ। भाड़ा नहि लागत, घर तक छोड़ि दै छी। अरे नहीं, अहाँ जाओ, अहाँ जाओ। नहि लागत भाड़ा। अरे बैसू बैसू बैसू, नहि किछु हैत। खाए सके से अहाँके गाड़ी पर बैठ जाओ, हम जान न पहचान, हम तोर मेहमान। अरे जान और पहचान दुनू भऽ जेतै ने। आब जान पहचान आब कते हेतै? कचरी खेलियै, बड़ी खेलियै, साथ में गोलगप्पा खेलियै, आब कते पहचान बनेबै? ना बाबा ना, पता नहीं पैसा के लिए जैसे पीछे पड़ल है, कहीं अगर घर तक लग गेलियै तो कहीं हद से ज्यादा आगे नहीं बढ़ जाए। अरे हम पाइ चलै छी। ए, सु, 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 सुनू ने, सुनू ने। अरे पाइ अहाँ से हम नहि मांगब, कले अहाँ घबराइ छी? पाइ हम नहि मांगब कोनो, कला टेंशन लै छी बेसी? वैसे भी आजकल के लड़का ठीक नहीं रहै छै, ओहो में अहाँ शहर से रह के आयल छियै। के? अहाँ शहर से रहि के आयल छियै तऽ कथी जे छै सर्टिफिकेट लगल छै जे? हाँ? अरे बैसू ने, नहि कोनो एहन बात है। ठीक छै, बैठै छी, गाड़ी चलाउ। ध्यान से रहतै। ब्रेकर देख कऽ। कहलहुँ हाँ। सब किछु तऽ ठीके ठाक छै। हाँ। नाम खाली नहि कहलहुँ अहाँ, अपन नाम तऽ कहि दिअ। फिर कभी। नाम कहि दिअ। फोफी कुमारी। फोफी कुमारी, अरे वाह, नाम बहुत लेकिन शानदार है अहाँ। अहाँके नाम? दीपक। दीपक। कहलहुँ जे आइ साँझ तक मेला जमि जेतै पूरा। हाँ। हाँ। साँझ में आबै के विचार छै। कलश साँझ अच्छा एक बात कहू, हाँ। कलश यात्रा में भाग लेने छियै कि नहि लेने छियै? अरे लेने छियै, ऐसे कैसे नहि लेबै? चलू बढ़िया छै। कलश यात्रा में भाग लेने छियै ने? हाँ, तऽ अहाँ में की करबै, अहूँ कलश उठेबै की? हमहूँ रहबै ओहिमे शामिल रहबै। हाँ, हमर एगो दोस्त जे छै कमिटी में जे छै ने, कमिटी के मेंबर, एहि दुर्गा पूजा को हमर दोसे छै। अरे तऽ ओ कहलकै रहै लए, हम अपन मोबाइल से बढ़िया बढ़िया सेल्फी अहाँके घिचब। हाँ। अच्छा ठीक छै, हम बाद में घिचब, पहिले चलो घर छोड़ दे, देर भऽ रहल अरे छै। छोड़ि देब, कल्ला घबराइ छी, कोनो लऽ कऽ नहि भागि रहल छी। ए हे। छौड़ी कखन गेल हन साँझ दै ले से अखन तक नहि आयल हन। आँय, आ समय तेहन खराब छै से नहि कहि, जवान हमर बेटी यऽ आ से हमरा डर होइत रहैए, से अखन तक नहि आयल हन। हमहूँ गेल छलहुँ मंदिर पर आ से कतहु नहि देखलियै हन, सौंसे घुमलहुँ हन पूरा पंडाल सब, कतहु नजरि नहि आयल हन। प्रेम से बोलो जय माता जी, जय माता जी, जय माता जी, प्रेम से बोलो जय माता जी, जय नहीं माता। छोड़ा शुक्ला। हाँ कक्का, की बात? हमरा बेटी के देखली फोपी के ना? नहीं कक्का, हम कहाँ देखलियै हन? तू नहीं देखली? हाँ। नहीं, हम तो मंदिरे पर से आबि रहल छियै। देखहक, ककरो से पूछै छी से कोई ने हमरा बता रहल ये। बहुते लड़की सब गेल हन अपना गांव के साँझ दैला, पर फोपी के हम नहीं देखलियै। की कहै छै बौआ, मोन हमर घबरा रहल ये, कहाँ गेलै नहि गेलै से नहि जे। हे माँ भगवती, हमरा तो कौन सजा दे रहल छ, कौन सजा दे रहल छ? एहन दुर्गा पूजा के समय है, सबके बाल बच्चा मेला ठेला घूमे थे, खेलत कूदे थे, आ हमर 10-12 साल के बेटा तो छीन लेला। हे माँ भगवती, हम ऐसा कौन पाप कली जे हमरा से बेटा छीन लेले? हमर बेटा छीन लेली, ऐसे पहले हमरा मौत दे देती रह, हमरा एहि धरती पर से उठा लेती रह, लेकिन हमरा बेटा के नहीं छीनती रहे माँ भगवती। आय फोफी, कतय फोफी? बाबा रानी कानै छियै? केना नहि कनबै कक्का, जे माय के 12 साल के बेटा पोसल पासल हाथ से बेहाथ भऽ जेतै, उ माय वियोग में नहि कनतै बेटा के? आय यहाँ कहथिन ना। ओकरा जितनी दिन के जिए के छलै ततनी दिन ने जियत। आय कल्ला खिचड़ा से कुल जायत। आय नहीं कक्का, हमर मौत भऽ जात रहा, लेकिन हमर बेटा के हमरा से दूर नहीं करैत रहा, हमर बेटा के हमरा। कहला से नहि होइ छै ककरो मौत, जहिये होइ के रहै छै तहिये भऽ जाइ छै। आय हमरा छोटी बेटी के देखलू? नहीं कक्का, हम हिनकर धाय के नहीं देखलियन, हम तऽ घर से कतौ निकलबो नहीं करै छी। बाबू के शोक में हली टाइम हम पड़ल रहै छी, बाबू के शोक में। शोक सब नहि करू, आ फूल के नहि आबि जायत से कानै छी अहाँ। आँय, कतौ गेल हन हमर फोपी बेटी से नहि कही, सौंसे खोज कलहुँ, अखन तक नहि पता लागल हन। आँय, हमरा तऽ भैया एतेक डर होइया से नहि कही। हम तो सोच सोच के बड़ा ही हैरान छी ये बात कि अपना दोनों गोटे एक दूसरे के खातिर कते अजनबी चलिए और धीरे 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 कहिया नजदीकी बढ़ गेले पते नहीं चलले। पता है अहाँके, जब एक मन एक मिजाज के जब दू आदमी मिले छै तऽ दुनू के तब जाके दोस्ती होइ छै। दोस्ती सबके सबसँ नहि होइ छै। जब एक मन एक मिजाज के दुनू के मिलल तब जाके ओकरा में प्रेम और गहराई दुनू बढ़ल। लेकिन फिर भी सब दिन से अहाँ शहर में रहै छलै, शहर में पढ़लो लिखलो, तो वो तो शहर में लड़कियां नहीं छलै के? अरे शहर के लड़की के बारे में पूछू नहीं, ओना तो नहीं बजबाक चाही। पता है, शहर के लड़की सब प्यार मोहब्बत के फैशन समझ लेलके हन। अच्छा। एक आया दूसरा, एक गया दूसरा आया। ओ, आने ताहि के दुआरे बाबू साहब के प्यार में धोखा बहुत मिलल है बता। प्यार में धोखा नहीं मिलल हन। हमर दोस्त सब के जे देखलहुँ तऽ ताहिमे आश्चर्य लागैत रहल। ओहि लड़की सबके देखलहुँ दू दू चारि चारि लड़का सब बतिया रहल छै, लड़का सबके देखलहुँ दू दू चारि चारि लड़की सब बतिया रहल छै। अरे प्यार मोहब्बत करै छी तऽ केकरो एगो से करू, और 10-10 गो से करबै आ धोखा देबै, ई बात बढ़िया नहि। पता है, हम शुरुए से सोचै छी कि अगर कहियो भी हम शादी करबै तऽ हम गाँवे में करबै। गाँव में करबै, अपना रीति रिवाज के हिसाब से करबै। ओनाहितो भी मेला में जे अहाँके देखलहुँ, बाप रे बाप, पहली नजर में ही अहाँ पसंद पड़ि गेलहुँ। बस माँ भगवती से इएह मांगै छियनि कि अहाँ कहिया हमरा घर दुल्हन बनि कऽ जेबै। बस ओ दिन के इंतजार छै। ओना अहाँके केहन लड़का पसंद अइ और अहूँ के घर के लोग सब तऽ लड़का के खोजैत हेतै? हाँ, लोग सब की कहू, हमरा घर में ना बस हम छिए और हमर बाबूजी। हाँ, बचपने में हमर माई गुजर गेलखिन। अच्छा। तहिया से हमर बाबूजी पोस पाल के एते बड़ केलखिन। भैया छै, भाभियो छै, लेकिन दुनू गोटे दिल्ली में रहै छथि। घर पर बस हम और हमर बाबूजी दुए गोटे रहै छियै। बस? हाँ। तऽ फेर घर में खाना पीना सब? हम ही बनबै छियै। बाबूजी तऽ वृद्ध छथिन, ओते काम काज नहि करै छै। भैया खर्चा पानी ला पैसा भेजै छै, लेकिन बाबूजी के ना हमर शादियो के चिंता रहै छै कि जर जवान बेटी एगो घर में ये शादी ब्याह कऽ के फ्री भऽ जाओ। केना ने चिंता रहतै? जब बेटी जुआन होइ छै तऽ हर माँ बाप के चिंता होइ छै कि कहिया बाल बच्चा के हमर, कहिया हमर बेटी के विवाह भऽ जाय जे सिर पर से बोझ उतरे। लेकिन आब हुनका चिंता करे के कोनो जरूरत नहीं छै, कियाकि बहुत जल्द अहाँ के बाबूजी सँ अहाँ के हाथ मांगि कऽ हम लऽ जायब। हाँ? हाँ, और एनाहिते अहाँ घूंघट में जेबै हमरा घर। देर भऽ रहल छै, हमरा जाय पड़तै। देर भऽ रहल छै तऽ की भऽ गेलै? बाबू खिसियेते ने, खोजैत होते हमर बाबूजी। लेकिन एक बात तो देखलहुँ हन, हाँ? अहाँ साथे भरि दिन भरि राति कतबो बात करू समय के पते नहि लगै छै। पते नहि लगलै कि केना 3-4 घंटा गुजरि गेलै। चलै छी। केना चलै छी? अहाँ असगरे जेबै? ओनाहितो भी अहाँके गाँव के रास्ता या जंगले जंगले गाछिए गाछिए। तऽ की भेलै, हमरा भूत प्रेत से डर वर नहि लगैया। अरे भूत प्रेत के डर के बात नहीं छै, आइ काल्हि के लोग के सब भूत प्रेत होइ छै। देखै छियै कई तरह के घटना सुनऽ के मिलै छै, जर जुआन लड़की के साथ में की की चीज होइ छै। खैर भगवती नहीं करे कि एहन केकरो घर में होय। फिर भी हमरा में बहुत हिम्मत छै, कोई हमरा सामने आते ओकरा लात मुक्का मार कम सिद्ध कर देबे। से तऽ हमरा पता है कि हमें कते हिम्मत है। जब एहन हट्टा कट्ठा लड़का के जब अहाँ अपना जाल में फंसा लेलिए तऽ हिम्मते के बात नहीं कहल जाय। चलू हम अहाँ के छोड़ के अबै छी। चलू। या या सारे संतान जते छै सब या सब पितासनी या पेट भरि के भोजन देबो। फिर कहियो मुलाकात हेतै कि नहीं हेतै? भगवान जाने, पता नहीं कहिया दूसरा मुलाकात होते। अब चुप रहो, भगवान जाने ने। अहाँके और हमर गांव के दूरिये कते छै। ओनाहितो भी अहाँ कोचिंग सब अगर अबैत हेबै तऽ हमरे गांव में है अबैत हेबै, और हमरा चौक के पास हेबै तऽ हम चौक पर अक्सर रहै छियै। हाँ, चौक पर अक्सर रहै छियै और सब दोस्तों के साथे मिलकर मजाक बनेबै ना, ताहि दुआरे। एहन कोनो बात नहीं छै। दोस्त के साथे अहाँके किया मजाक बनेबै? अहाँके अगर कोई मजाक बनेतै या उड़ेतै तऽ ओकरा हम छोड़बै नहि। कहलहुँ की जे छठि में जे छै से घाटे पर पता चले हमरा कि छठ में घाटे पर में ही आप ना। छठि में जे छै से एक अलगे उत्सव रहै छै, अलगे एक बढ़िया रहै छै। बड़ा नीक लागैत सबसँ रहै छै। महापर्व छठि पर्व भेलै। हाँ। और एके गो पोखरि छै जे साफ सुथरा छै और 5 गांव के लोग एतऽ अबै छै। सही बात। अहूँ सब एबे करबै उएह पोखरि पर। कोई बात तऽ नहीं। सब आदमी इकट्ठे रहबै और हम तऽ कहै छी हमरे घाट के बगल में अहाँ अपन घाट बनायब। अच्छा। हाँ। तो हमरो साथे घाट बनवाइए देबै। घाटे पर अइह जान भेंट करै ले। चलो। चलो। वैसे आ हम साड़ी पहिरबे के लहंगा घाट पर? हम तऽ चाहै छी भारतीय नारी बनि कऽ रहू। मतलब साड़ी? हँ, साड़ी लहंगा उएह में ज्यादा खूबसूरत अहाँ और लगबै। हमरा ज्यादा पसंद है साड़िए। हँ। हाँ। बाप रे, हम अहाँके साड़ी में कहियो देखबो नहि केलहुँ हन, फर्स्ट टाइम रहते ओहि दिन। छठ के दिन। हाँ। हम कम बिछ, हम कम बिछ, हम कम बिछ, हम कम बिछ, हम कम बिछ। हम कम बिछ, हम कम बिछ, हम कम बिछ, हम कम बिछ। आइ हमरा वजह से अहाँके कते परेशानी भेल। अरे कोनो परेशान, पीछे पीछे। अरे हम कम बिछ, रिम क्रीम बिछ, रिम क्रीम बिछ, रिम क्रीम फट सोहा, रिम क्रीम फट सोहा, रिम क्रीम फट सोहा, रिम क्रीम फट सोहा। जा या सब शैतान भूत पिचास जते छै सब, या सबके साल भरि के भूखायल या पेट भरि के भोजन कर। की भऽ रहल छै ये? यौ, ई नवरात्रि के टाइम में ना डनिया सब जोग टोन करैत रहै छै। हाँ। अरे ई सब जोग टोन होइ छै की? हाँ यार, होइ छै। शहर में एकरा कहाँ मानल जाइ छै? भूत प्रेत इम्हर उम्हर जोग टोन एक सबके कहाँ? देखियौ, पढ़ल लिखल इंसान तऽ ई सब चीज के नहि मानै छै, लेकिन होइ छै ई सब चीज। ई सब चीज के लोग कहै छै बकवास छै, फेर ई की भऽ रहलै हन? हैं? हैं? ओ बच्चा के आब जे छै से महाशक्ति डाइन बनबै, हरियाली गाछ के सुखा देबै। आब तऽ हम हवा में चलबै, कोइ जे छै से हमरा सामने नहि आबि सकै छै। अगर हम पानी में चलबै तऽ जल जे छै से सूखि जेतै। गे माय गे, ये बच्चा, अरे ये बच्चा तो के छे बच्चा? अरे हमरे घर के बगल के बम्मा वाली छनर के भौजाई लगता है, ओकरे बेटा है जे कि किछ दिन पहले मर गेल छलै। हाँ? बच्चा मर चुकल छलै? हाँ, किछ दिन पहले मर गेल छै बच्चा। अरे जे बच्चा मर गेल रहे ओहि बच्चा के केना एतो आबि जेतै फेर? ये मरल बच्चा के उखाड़ के डनिया सब अपन मंत्र सिद्ध करे छै। हाँ, अपन शैतान सबके उ चढ़ावा चढ़ावे छै। की बकवास कर रहल छी? ई सब बात हमरा किछ ने समझ अबैया। ई बकवास नहीं, गाँव सब घर सही में छै। गाँव घर में ई सब चीज के मानै छै? अरे मानै नहीं छै, ई सब चीज सच छै। हमरा बुझाइया कि जे उ औरत पागल भ गेलै हन ताहि दुआरे एना कऽ रहले हन। ई पागल नहीं, डैनिया छै डैनिया। अपना तंत मनसँ आब एकरा हम तेल मालिश सब करबै आ तब जाकऽ जे छै से खेलेबै आ सब शैतानके भोजन देबै बलि चढ़ा कऽ। हम खम डैनिया से अहाँके डर भर होइया ने? हाँ। एकरा दू अथी दै छी अखने हम सब। हे, हाँ? चलू वहाँ। अरे एकरा से अपना सब कखनो नहीं जीत सकबै, कखनो नहीं। अच्छा। एकरा अंदर काला शक्ति छै। अच्छा। हाँ। अरे काला शक्ति ई सब नहीं होइ छै यार। अरे होइ छै, अहाँ शहर में रहै छी तऽ अहाँ नहि मानै छी, लेकिन देखो, गांव घर के लोग कखनो देखो, मानै छै। अहाँ देखियौ पहिले की की करै छै। दीप के तेल से मालिश करबै। अच्छा, हम खम जो, हम खम जो, हम खम जो। आब बढ़िआँसँ ओकरा काजर लगा दै छै। ई तीन बटिया पर कोई नहि आबि सकै छै, महाशक्ति डाइन लगेन। आब हम चाँद पारै छी। देखी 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 अपना तंत्र मनसँ आब एकरा हम खड़ा कऽ देबै, कुछ नहि पता रहतै जे हम केना खड़ा होइ छै, हवामे रहतै। देखी। जेनाही खड़ा करबै तेनाही पुतला छियै, जेनाकि ई पिचासनी छै। की गे पिचासनी, आइ तोरा भोजन देबौ, पेट भरि कऽ खइहे। आइ तऽ तोरा बस कुछ ही देर में तू जे छै से कहाँ चलि जेबही। सब जतेक हमर पिचासनी छै, जतेक हमर सब छै, सबके हम शैतानके साल भरिके भूखायल छै, सबके हम भोजन देबै। जागा जागा हो शैतान, तोरा बोलाबै छिया हो, बोलाबै छिया हो, जागे जागे गे पिचासनी, तोरा बोलाबै छियौ गे, तोरा बोलाबै छियौ गे, तोरा बोलाबै छियौ गे, जागा जागा हो शैतान, तोरा बोलाबै छियौ गे, जागे जाग रे शैतान, तोरा बोलाबै छी। यौ यौ, बढ़िया मौका छै, बढ़िया मौका छै। देखियौ, डनिया ओनी भगले, नहि छै तऽ ओनी वहाँ भगले। एम्हर आउ। अरे तऽ अपना सब की करबै? अपना सब की करबै? अरे बच्चा के उठा के लऽ के जेबै। हे बच्चा के सुनू। अरे मरल बच्चा के उठा के लऽ के की करबै? अरे कम से कम लऽ जाके एकर मतारी के पास में देबै ना। एक काम करू हम, अरे जाके जे बच्चा मरि चुकल छै ओकर लाश लऽ जाके की करबै? प्लीज, जते हम कहै छी ओते बात मान लिअ, मान लिअ। अच्छा, चलू। ऐसे पहले के डनिया आबै, एकरा लऽ के भागऽ के। हम ओहि दीप के जहिना बुझायब, अहाँ बच्चा के पकड़ लेब आ भागब, ठीक? आ कतबो कहतो डनिया घुरि ताक, घुरि ताक, तऽ घुरि के नहि ताकऽ के छै पीछा। आउ अहाँ, एक काम करू, उठाओ उठाओ उठाओ, भागो भागो न, चलो। आय के दिया बुतैला घुर? नहीं नहीं, हमर दिया किया बुतैला? मुडहा घुर ताक। चलो चलो, कतबो कहता के घुर नहीं ताके क्या, घुर के नहीं ताके क्या? घुर ताक, आय छोड़बो नहीं रे मुडहा, घुर के ताक। देखियौ, जय माता दी। डनिया हल्ला जय करैया। माता दी। जय माता दी। जय माता दी। रे मुडहा, घुर के ताक, हमरा देवता के आहार लऽ के नहीं जो, घुर रे। जय माता दी, जय माता दी। माता दी। जय माता दी। जय माता दी। जल्दी चलू। जय माता। ये बच्चा में जेना बुझा रहल छै कि सांस जेना चलऽ लगलै बच्चा के ये। हम कहली ना, हम कहली नहीं, जिंदा भऽ जेतै। हे माता दी, हे माता रानी, एक उपकार कऽ दिअ, ई बच्चा के जान बचा लिअ। जय माता, जय माता दी। नहीं ताकू, जय अहाँ माता दी। चलू। जय माता चलू। दी। जय माता जय दी। माता दी। बच्चा के होश आबि गेलै। एकर माय देख कऽ कते खुश हेतै। ये जय माता दी, जय माता दी, जय माता दी। प्रेम से बाजू दुर्गा मैया की जय। जे दिन के हम वर्षों से इंतजार करे छलहुँ से आइ हमरा विफल भऽ गेल। हे भगवान, अखन तक ने हमर बेटी आयल हन, 12 बाजि रहल छै, मोन से हमरा घबरा रहल यऽ। पहर बितलै, पहर बितलै, कोनो था नहि छै, कतऽ गेलै नहि गेलै से नहि गई। अरे कते दूर या आरो घर? या बस बगले में छै। आउ ना, आउ ना, आउ। नहीं कान्ना, आब किया तू कोने छै बाबू? ओ दाइ। बाबू, देखो ना, ई केकरा लगा अहाँ? ई तऽ बमा बाली के बेटा छै चुनाला। हाँ बाबू। कतौ से नालिए एकरा? बाबू, अब की कहियो तोरा हम, बहुत लंबी कहानी छै। ई छोरा तऽ कुछ दिन पहले मर गेल छला ना। हाँ। आ से एकरा उखाड़ के मट्टी तर में से आ डनिया रोड पर में पूजे छले हन हो। अरे तुरी के, डनिया में के रोड पर पूजे छले? हाँ, वएह डनिया के कारण ई छोरा जीवित भेलै, लेकिन ओहि डनिया के भोग नहि होय देलियै, अपना स्वार्थ जीवित केलकै। हाँ। लेकिन ओकरा मुंह से छीन के बच्चा के छोरा के लऽ एलियै। भगवती एकरा जान बचा लेलकै। हाँ बाबू। तऽ आइ तू कतऽ छलही? हम बाबू हो मंदिर से बस साँझे देखाबै छलियै, लेकिन आइ हम छोरा के जान नहीं बचा सकतियै अगर ई नहीं हमर साथ होथिन तऽ। चलू, हिनके कोनो कृपा बात से। नहि, सब भगवती के कृपा छै। चलू, एकरा घर के आदमी के सुपुर्द कऽ देल जाय। बड़ा खुश होते कतऽ छै एकर घर? या बगले में छै, चलू आउ ना। आउ, चलू चलू। बाबू। चलू। चलो तऽ। मैं मैं तू छुतल छी, मैं उठ ना। ई तऽ हमर बेटा के आवाज लागि रहल है, लेकिन हमर बेटा तऽ मरि चुकल है। हमरा बुझाइ हम सपना देख रहल छी। मैं हम आबि गेलियौ, देखी ना। चुनालाल? हाँ मैं। चुनालाल? हाँ। लेकिन तू तऽ मरि चुकल छी, फिर तू अचानक? अचानक कुछ नहीं भेले हन, सब माता रानी के कृपा से भेले, हुनके चमत्कार से भेले हन। सही बात, सब माता रानी के चमत्कार छै, नहीं तऽ जे व्यक्ति मरि चुकल छै ओ केना पुनः वापस आबि सकैए, लेकिन सब माता रानी के कृपा से। अरे हम तो कहियो एहि सब चीज के मानबो नहीं करै छलहुँ हन कि भूत प्रेत डाइन जोगिन ई सब कोनो चीज होइ छै, कियाकि शहर में लोक सब एकरा मानबे नहीं करै छै, पढ़ल लिखल अखनो नहीं चीज के मान्यता दै छै। सही बात। लेकिन आइ आँखि से देख लेलहुँ कि एहि दुनिया में इंसान छै तऽ शैतानो छै, दिन छै तऽ राइतो होइ छै। आब विश्वास भेल ने अहाँके? सही बात, आइ अहाँके बेटा देख लिअ घर वापस आबि गेल। बौआ अहाँ सब की बाजि रहल छी, हमरा किछु समझ नहीं आबि रहल। सही बात कहलियै अहाँ, अरे समझ तऽ हमरो नहि आबि रहल छलै हन की सब आखिर भऽ की रहल छै, लेकिन फोफी जेना जेना बतेलक तेना तेना धीरे धीरे हमरा समझ लागऽ लागल ई सब छै दुनियामे, कियाकि अगर नहि छलै तऽ जे बच्चा मरि चुकल छै ओकरा गरतियामे सँ उखाड़ि कऽ ओ डाइन एकरा पूजि पाजि कऽ नहि जानि अपन कोन शक्तिके नकारात्मक शक्ति जकरा कहल जाय ओकरा ओ बढ़ावा दऽ रहल छलै हन। ओ अपन देवी देवताके जे छै से बलि एकरा दऽ कऽ खुश करऽ लए चाहै छलै हन, लेकिन आइ भगवतीके कृपा एहन बनलै, एहन संजोग हुनकर बनलै कि आइ हमसभ मिललियै और जे पूजै छलै हन डैनिया ओकरा सबके बीचमे ही ओकर सारा शक्तिके भंग कऽ देलियै, नष्ट कऽ देलियै और बच्चाके ओतऽसँ उठा कऽ लऽ एलियै। के भाई के माय रे, हमर जिगर के टुकड़ा। चलू रे हमर बाबू रे, चलू आइ तू दुर्गा हमरा माई के छोड़ के चमत्कार चलि देख गेल लेलहुँ। छलै रे। आइ दुर्गा माई के कृपा से आइ एक बेटा के माँ मिल गेलै और एक माँ के बेटा मिल गेलै। दर्शक बंधु, जतऽसँ सारा सोच बंद होइ छै, जतऽसँ इंसान के सारा समझ खत्म होइ छै, ओतऽसँ ईश्वर के शक्ति शुरू होइ छै, कियाकि ईश्वर के शक्ति के समझनाइ केकरो बस के बात नहि छै। बहुत किछु रास एहि रहस्य छुपल छै अपना एहि युग में, बहुत सारा चीज छै जे लोक के अखनो ई बात नहि पता लगै छै। एहि सब चीज के अहाँ सब देख कऽ, एहि तरह के वीडियो देखला के बाद अहाँ सबके हैत जे अंधविश्वास के बढ़ावा दै छै, लेकिन जे बूढ़ बुजुर्ग व्यक्ति सब छथि अपना समाज में, हुनके सबके कहानी कहल पर में ई वीडियो बना कऽ अपने सबके देखेलहुँ हन। अंधविश्वास फैलाबऽ के हमरा सबके कोनो मकसद नहि यऽ, बस इंटरटेनमेंट के रूप में अपने सब देख सकै छियै एहि चीज के। और एक चीज अहूँ सबसँ पूछऽ चाहब कि अहाँ सब एहि सब चीज के मानै छियै कि नहि मानै छियै, कमेंट में जरूर बतायब। वीडियो अगर नीक लागल हुए तऽ ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, शेयर करब, चैनल के सब्सक्राइब करब और कमेंट में जय माता दी जरूर लिखब। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया कहानी के साथ, इहा के साथ प्रेम से बाजू दुर्गा मैया की जय।